50 रुपया देता। 50 रुपया कथी करबी? जाइ छी चौचा बिस्कुट खाए। हे, खाना पाकि गेल छै, बुझली? खाना खा ले। खाना हम नहीं खेबो। खाना नहीं खेबी? अहाँ। रे दीपल दीपल छै, तू एकर खा ले ने, देहमे ताकत नहीं, हम लागतौ। 50 रुपया के खेबो। 50 रुपया के अखनी के थोड़ी दुकान में नहीं को, साँझ के खाइए की जो जाके। देबे कि नहीं? कहै छी तऽ भात खा ले कनी। दे ना। तू बात नहीं बुझै छी। 50 एगो दे ना। रे अखनी खाए के टाइम छै, खो ना। हम नहीं खेबो। नहीं खेबी? नहीं। नहीं खेबी, जाने छै पैसा जो। ए, नहीं देबी? नहीं भेटतो पैसा तोरा। कहि देलियो ने तऽ कहि देलियो। नहीं नहीं भेटतो। देबी? नहीं। भात खाय लगे छै तऽ बोखार लागै छै। देह हाथ सन डिठी बना लेलकै। कोनो मोगी मेहर घर से नहीं निकले है। जाले तीन घर में झगड़ा नहीं लगाव छी ताले तो हमरा पेटे न भरे है। आई 2 दिन से ककरो घर में नहीं झगड़ा लगा सकै छियै। सब मोगी बुझाइ समझदार भऽ गेलै गाँव के। क्यों नहीं चाही ककरा घर में झगड़ा लगाओ, पता लगबऽ पड़तै कि ककरा घर में कनि छिनहिन भिनहिन होइ है। घर जाओ, कोन टोला जाओ जे चुगला लगा सकै छी। रे अर्जुन, एमरिया एमरिया, कथी ला कनै छी? एनी एम्हर बैस रे, बैस त। तोहर लड़की मम्मी मानी हँ? ए चुप न, कथी ला कनै छै? मानी हँ? तब कथी ला कनै छै? 50 रुपया मंगलिए तो नहीं देलक। 50 रुपया मंगलिए तो नहीं देलकू? एगो बात बुझ ले रे बौआ, लड़की लड़किए होइ है, अपन अपने होइ है, सतवा सतवे होइ है, बुझले कि ने? सौता सौतेली मताइ रह, ऊपरे ऊपरे मानता आ भीतरे भीतरे कटतो। ओकरा जे अपन जे भऽ जेतौ ने तऽ तोरा घरो से बिलगा देतौ, आ तोर बापो ने जे ओकरे पक्ष में चलि जेतौ, बौहे के पक्ष में। है तब की हम ओहन बहुते देख ले छी। है केहन बात सिखबै छी, हमरा बहुते मानी हँ। रे बौआ, तू आइ पानि कुछो नहि बुझै छै, तू तऽ एतने बड़का छै ने। इहे हम देख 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 छी, आँखि नहि धोला धोला हमरा देखाइय। की करी है, सुर में बड़ मानतू बड़ मानतू, तोरा हिच के पा लेतौ, आ जब जे पा लेतौ तू ओकरा बस में भऽ जेबी ने तऽ तोरा दशा करतौ। है हाँ, सौतेली ओकरे कहै है। हमर माय तोहर अपन नहीं हँ, सतबा मतारी सतबा। तो तोहर मम्मी मरि गेलौ, अपन जे छलौ जे मरि गेलौ। कथी बजै छी, मरि गेलौ? सच्चो कहै छियौ रे बौआ, हे हम अपन क्रिया दे खा के कहै छियौ। एनी सुन हे, तो अपना मम्मी के ना, ई जे लव के मम्मी हौ, ओकरा मान द नहीं कर, किछो जे पूछतौ ने टेढ़ जवाब दीहे, आ जखने जे टेढ़ देबही ने आ बेसी जे लैंग करतौ तऽ दीही 2-3 फाँटि लगा कऽ, आ दशा जे करबे ने तब तोरा बस में अतौ, आ पूरा संपत्ति के मालिक तू अकेले भऽ जेबे, बुझले कि नहीं? केहनो के उ संपत्ति अपना हाथ में कर ले, नहीं तो तोहर जे छोटका भाई चाहे बहिन अतौ तऽ ओ उम्हर चलि जेतौ पूरा सर संपत्ति, तऽ तू की करबे? भीख मांगबे दूरे दूरे गामे गामे, बुझले कि नहीं? बात तऽ हम पहिले बुझबे नहीं केलियै, तब हम रुपया मंगलियै तऽ टाइट के भगेलक। रो गिरगिट है गिरगिट, छिन छिन में रंग बदलै है। तऽ पहिले नहीं भेल ग हमरा कहा के? तऽ हमरा की पता जे तोरा घर में ई चलै ह, हम तऽ उहे तकने फिरैत रहै छी जे केकरा घर में की होइ जे ओहि घर के सुधारि दे, लेकिन नसीब के खेल मिला देलकौ आइ तोरा घर के पहिले तऽ रमा कठोला। बुझबे नहि केलियै। आ एगो बात था ह। कथी? तोहर जे अपन मम्मी छल तऽ तोरा अपन मम्मी के आ हमर बड़ दोस्ती छलै, एना छलै एना दुनू कोइ एना। हाँ, आ एगो बात था ह, ई बात नहीं ककरो लग बोलिए, तोहर अपने मम्मी हमरा कहले रहो मरऽ से पहिले, तोहर पप्पा जे हो अखन ने जे जानबूझ कऽ बीमार रहो तऽ तोरा मम्मी के मारि देलको, दवाई बीरो नहीं करो, दोसर बियाह करऽ लागी, कर किया जोरे करऽ लागी, बुझ रहा ए, हाँ। ई हमर पप्पा? हाँ, ऊ देखऽ में मन भोला कि ना, तोर से केहनो करके बाजे बाते छोड़ दही। करिकिया जोरे फंसल छलै की? गाँव में की की ना भेलै। हो बाप, इहे ने हमर बाप। तब की बापो तोर सतबे हो, अपन हो सतबे हो। ई बात से हमरा थाहे नहीं छल ग। लू आब तऽ हम जानि गेली। हाँ। तऽ अखन जाइ छी हम। जो। ओना रुक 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 रुक, बिस्कुट ला कहने छलियै? हाँ। ले ले जो, हमरा तरफ से खा लिहे, जो। जाइ छी। जो जो, आबित रहिए कहियो काल। हाँ। आब रे बा, भूख लागि गेलो बड़ी तानि कऽ, जाइ छी कनि खा लिअ, झगड़ा तऽ लगा देलियै। फटफट छील लै छियै, एगो बला खाय लए कहै छै चटनी पीसै लए। गए मैं आगे में रे बिस्कुट कतू से तोरा कतू है हाय हम तो पाई देने नहीं छलिए ता तो तू नहीं देला चलता और कोई नहीं दे सकी है रे कोनो दुकान दुकान में जाके चोरी तोरी कर लिया कतू के लिए तोरा कथी है अपन काम करना केना दुन बात कर छे कौन बेटा रे कतऽ से लेली पाई अरे छोड़ ले छोड़ ले तू हमरा बेटा नहीं कह सकी छे आ हम तोरा मताई नहीं कहबो रे कइले ना बाजै छी आ पाई नहीं देलियो तै कह खातिर देलियो तो कह देलियो हे बेटा ये गलती भए गेलै ओना नहीं करी अच्छा तू छोड़ा तो नहीं सुनाई हो कतऽ से ले लियै बिस्कुट हमरा टोक नहीं कह दे छियो केना धुन करै छै रे या ने कनी भात खा लियै या रे अर्जुन एकर बाप तऽ घरमे नहिए छै तऽ कतऽ से देतै पैसा ककरा से लेलकै नहि लेलकै घसबैनी सब पूरा जनेर काटि लेने छलै बाप रो बाप पूरे खेत में लुधका छलै जनेर कटेला घसबैनी सब ओ हम नहि देती काटि लेलकै काटि लेलकै हमरा ऐसे नहि कुछो फरक पड़ै छै कहलू की ई छोरा तऽ केना ने केना तुन बात करै छै आ बिस्कुट खातिर पैसा नहि देने छलियै ने भोरे हाँ। आ उ एलै अखनी खाइते एलै यऽ बाहरा से खाइ गेल तऽ कथी भऽ गेलै तऽ उ कतऽ से पाइ लाबलकै यऽ अहाँ देने होबै कि कतऽ से लोन हम नहि देलियै तू तो तू लोन के कतऽ से तऽ आ ओतने बात थोड़ी छै की कहै छलै तू हमर माय नहि छी तू हमरा आइ दिन से बेटा नहि कहियऽ तऽ ओ खिसिया के कहने होत पाइ अहाँ देलियै ने ओहि लए ओकर मूड गरम होतै अहाँके कहि देने होत बेटा ए बेटा देखी कते घामे पसीना आ गेल छै उठ ना उठ उठ बाप रे 8 बाजि गेलै यौ या दिया चल चल की कहै छै 8 बाजि गेलै नहा सोना ले बुझलियै चल खाइयो गे कैला आय के कल कुआ वाला कैला ना खाइ छी तू रे हम कहलियै काल्हि भोरे दे तबो तू सुधरबी लेकिन तू अखनी तक दुहे बात बोल रहल छी के कहल कुआबा तो बेटा छी कहलो ना आई दिन से हमरा टोकिए तू हमर बेटा छी तो हमरा फिकर नहीं होता है कथी के बेटा अरे बेटा छी तो हम नहीं उठावे ना आबियो बेटा छे तू हमरा जन्मले छी रे तू एते ना मार तू रे तू एते ना मार तू हमर हाथ पकड़े छी तू आब सतेली छे तो सतेली जी करब जो चुपचाप ऐसे हम कहियो नहीं बुझने छली कि हमर सौतेली बेटा छै लेकिन तू आइ हमरा एहसास दिया देली कि हम तोर सौतेली माय छी जो नहीं चैन से रह दे बेटा हम ले जाय दे अरे बा केला कोन छी अहाँ हम ई चीज कहियो नहीं माने छली कि तू हमर सौतेला बेटा छी लेकिन उ आइ हमरा एहसास दिया देलकै कथी कहलक कहै छै कि सौतेली माय सौतेलिए होइ छै तू अपन माय नहि छी हमर से कहलक अहाँके गेलै कतऽ आ मारे लए करली ने ओकरा तू हाथ पकड़ि लेलक हाथो पकड़ लेलक हाँ गेलै केम्हर बाहर आ गेलै रुकू रुकू देखा दै छी कतौ जाइ छी चैन से रह नहीं दै हम सांस लिअ में दिक्कत भऽ गेल हन हमरा अभी अच्छे से दुलार कर कोनो जाने नहीं छी से साँचो के माया करै छै कि झूठो के सब देखावट तोहर तब कही कि ओ आंटी सब सही बात कही हम तक ई झूठो के कहै है रे तू कथी कहली मत करो कथी कथी कहली है कथी कहलियो जे कहलियो से कहलियो तू मुंह लगे एकरा से हैं कथी मुँह लगेलियै? नहीं लगल मुंह तू उ सतेली माय है तू सतेली बाप छा हट हैं? ना ये से ए कथी लो ना पटका देखबी तू देखा दिया देखबी देख नहीं मारू नहीं केना करै छै नहीं मारिया मैं तो मुंह चीर देबै हम दिया पुता अपना हाथ नहीं उठाउ से हम कहि देलु उ हमरा भलाई में नहीं मानै छै हम ओकरा बेटा मानै छै बुझलियै ना बेटा मन से बेटा मन अच्छा, से उ हमर बेटा यह तो बेटा बेटा के मन बढ़ा देली है तो केकरा मन कहै बढ़ा छी देली। बेटा है गे बुझै छी सब तोहर छगल बगल घर वाला मारा चाहे तू बचबै छै कथी हमरा लए नौटंकी करै छै तू लिअ ना बताबियो ना नौटंकी नहीं करै छी नहीं फटकारू न ओकरा नहीं फटकार कहने रही अहाँके से याद है कुछ कहने रही कहने रही कि जे बच्चा हम लऽ लिअ तऽ अहाँ कथी कहलियै ई बच्चा तऽ बोलू हमरा अपना हेबे है तऽ हम कैला बच्चा लू आइ के दिन में देखै छी ने कथी आइ ई अपन बच्चा रही तऽ एना करी कतनो कुछ कहू हम नहीं लेबै तऽ नहीं लेबै हम ओकरे बेटा मानै छी हम ओकरे बेटा लेकिन मानबै अहाँके कहाँ मतारी मानिए उ मानते ना एक दिन मानबे करते हम ओकरे बेटा मानबै बुझलियै ना उहे हमर बेटा छियै हम कोनो दोसर नहीं लेबै धिया पुता आ हम बुझै छी ओकर कोई कान भरना छै सुनै छी कथी कहै एक दिन मानबे करते ओकरा दिमाग में घुसा भरल देखली कि ने तोरा चलते की त्याग ने है तोरा कोई कान तान भरने है एने तू तोरा हम नहीं समझाबै फटकार के कहू ना ना छी। सुन तू हमर गप बेटा तू ध्यान से सुन बुझलिए तू जे नहीं नहेता के रही तो तोहर माई मरि गेलो आ ओहि दिन से ई तोरा रहै से मतलब अपन बेटा समझि कऽ आ तोरा रहै से लाड़ प्यार दुलार कते केलको, तू की कहली जे नहि मानलको, अपना से बेसी तोरा मानलको। आ इएह अपना घरमे मानि ले तू अपन बेटा जकाँ बुझै छिही, हमरो एकरो उ चीज दोसरके देखल नहि जाइ है, ताहि पर तोहर कोई कान भर नहि होतो आ ताहि पर जे छै मतलब झगड़ा लगल को। एहि चीजके जे छै तू दिमाग से हटा, अपन माय, अपन मायके माय मान आ बापके बाप मान, अपन घर दुआरमे सब आदमी मिलकर रह, बुझली बेटा? आइ तक कोनो चीजके तोरा दिक्कत केलको से पहिले तू हमरा कह। से तऽ नहि। नहि केलको? आइयो तऽ तोरा न्यूने गप कहलको कि बेटा चल उठि के खा ले, ओकरा कते माया है तोरा प्रति, जब बेटा भूखल है तऽ गेलो उठाबै लए खाय लए, आ तै मायके तू कोन दशा केलियै? तोरा चक्करमे काल्हि से अखन तक ओ बासिए मुँहे छै, अंजल नहि केलकै यऽ, आ तै मायके तू एना करै छियै? हो पप्पा, हमही गलती छलियै, हम ई बुझी नहि पहिले, आब हमर आँखि खुलि गेलो। हौ। खुललो है? हाँ। आइ दिन से कान पकड़ी छियो, एहन गलती नहीं होतो, हमरा माफ कर दे माई, हम अते गलती कैलु। धिया पुता पर तऽ गलती होइते रहै छै। चल चल, खाइ चल, आउ। खुआ ना कि तोरा सबके मन भरि गेल? आँय रे अर्जुन, एनी आ, एनी आइ, कता नहि कात, केना हाल समाचार का, केना सही भेलो तोहर सौतेली मताई? हाँ, एकदम सही। कहली कि सौतेली सौतेली होय है, अपन अपने होय, बुझली कि ने? एहने करैत रह घर के टेर। चुप लग रे, चुगली नहीं तर, बिना सेती में दोसर घर के उजारी छी, लाज नहीं लगी हौ? अखिल ते जे हम दूटा तीनटा आदमी के कह। कथी भेलो से रे? कथी भेलो? हाँ। तू हमरा झूठ फूस बाल के बोझ के कथी तू हम पतिया देबो? हमर भाई ओहन नहीं है, आज तक ले हमरा कथू के दुख नहीं कैले है। ओहि दिन पैसा कैला नहीं देलकै? चाउ चाउ बिस्कुट सब पेट में गड़ी तैला केहन छै गे? कते के घर होबी उजार ले तू? सबसे तेली में एके रंग के नहीं है, है तोरे लेखा रहते जे दोसरो के घर उजारते। चिकने बात तो कहलू। एहन एहन कई को के घर होबी तू उजारि देले, अपन घर बैसाए नहीं सकले, दोसर के घर जाइ छी बसबा। तो अपन झगड़ लगौनी बुद्धि अपने ल राख, आ आइ दिन से हमरा टोकले नहीं तो हम अपन पप्पे के कह देबो। आइ हमर बात हमरे पर भारी पड़ि गेलै। इतने टारने के बता हमरा केहन केहन बात कहि देलकै, बुझाय सच्चे कोई हम अपन घर तऽ हम बसाए नहि सकलियै। साउस छोड़ि कऽ चलि गेल, ससुर छोड़ि कऽ चलि गेल, घरवला सेहो न मानैया, एहि कारणसँ जे दोसरके घर उजाड़ै छै। लेकिन ई बात है, उतने टाके बच्चा हमरा आँखि खोलि देलक। आइके बाद कान पकड़ै छी, हे भगवान, जे गलती कली से हम पहिले